जजमान केलक कुकुर दान। आरो भाइ तखनसँ एकोटा मुल्ला नहि एलै कन्नोसँ जे किछु ठकब। बैठल बैठल समय व्यर्थ जा रहल यऽ। बाप रे, पंडीजी तऽ ढकार करैत आबि रहल छै। अच्छा, पंडिये जी से लेबाक छै। गोर लागै छी पंडीजी। गौरे से आबै छी। हाँ हाँ, रुकू ना, रुकू ना, रुकू ना। हाँ, कहियौ की? भागल कतऽ जाइ छियै पंडीजी अहाँ? की कहियौ ना। एते नीक कुत्ता कतऽ लऽ जाइ छियै अहाँ? ए तोरी, अहाँके कुत्ता नहि जाबै जम जजमैन का पर हमरा देलक बकरी। हमरा तऽ कहबाक नहि चाही, अहाँके दिमाग तिमाग घसकि गेल यऽ की? की ई कुत्ता के अहाँ कहै छियै बकरी? ए मर्द नहि तन गौ दान हेतै तऽ बकरी दान हुअ लगलै। वएह बकरी हमरा दान मे मिलल। हमरा बुझाइया आब अहाँ घसकि गेलियै, कुत्ता छियै यौ। ए तोरी के, देखै नहि छह आँखि ताँखि कमजोर भऽ गेलै? बकरी देने छै। आब हम अपना घर से खा पिया के अहाँके कते सिखायब पंडीजी? बकरी के नहि देखै छियै? देखियौ नीक से कनि। हम तऽ नीक जकाँ देख रहल छियै, या पूछ छै कते नीक, ई कुत्ता छियै। हँ हँ, रह दियौ, हमर कुत्ते रहत। हटो हटो, हमरा जा दियौ। ओ अहाँके हमरा जजमन का पर मिलल। हँ, अहाँ तोर कहलहुँ हमरा। हँ, जजमन का पर मिलल हमरा। यौ ओ मसौनल बकरी जे छै बाभन के दान कुकुर, केलक। हम एकरा से अहाँ कहै छियै कुत्ता एते नीक कतऽ लऽ जाइ छै? ई बकरी देखियौ देने ने छियै? कटिया गेल छै, कहै छै कुत्ता छियै। यौ, ई कुत्ता के देने जाइ छै? तोरे न जा रहल छै। आ ई कुत्ता छियै ने? हँ, आधा कुत्ता छै, आधा बकरी छै। हमरा तऽ जजमन का पर जे छै बकरी मिलल। अनका घर में खा के जे ढेर फुला लगल से ढेर हम फोड़ि देबऽ। कहियो एक रति तऽ केओ ने नहि एबै कनि ब्राह्मण छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। एको दिन तऽ कम से कम निमंत्रण दियौ। बाभन ओते कते सिखेबै कुकुर, कते सिखेबै? जा दियौ। जाउ जाउ, हमर कुत्ते रह दियौ। हटो। जा दियौ। हट, जाउ जाउ। चलू चलू चलू। दोस्त यौ, आइ तऽ हटिया दिन छै ने अपना चौक कुकुर पर। केना दऽ देला रौ? पैसा तहन नहीं पंडीजी के नहि चिन्है छै आ कुकुर दऽ देला? ई हमरा राखि देलक। पंडीजी प्रणाम यौ। के मर गेल छलियै? पैर रहू, पैर रहू। के मर गेल छलियै उधर? जजमनका पर गेल छलहुँ। एहि कुत्ता लग कतऽ कतऽ जाइ छी अहाँ? ओए, तोरा सबके बड़ा बुड़बक जगह गप करै छी। की भेल? एहिना एकटा पागल टकरायल छल, ओ कहै छल कि कुत्ता, तहन सएह कहै छी। नहि एहन यौ। सुन्दर बकरी हमरा दान मिलल हँ। बकरी नहि छी, ठेक लेलक जजमान तऽ अहाँके। ई तऽ कुत्ता छै यौ। ओ पागल नहि छलै, अहाँ पागल छी। ओ कुत्ता छियै। ए, केहन तऽ हम देखै छियै बकरी छियै, सब चीज बकरी जकाँ छै, एकदम बकरी देने छै हमरा ए, देखै जजमान। छै पूछ खड़ा यऽ, कुत्ता देखै छी नहि ई छियै तऽ। पूछ छै? ओ पूछ नहि ऐ, रहै छै। बकरी के कुत्ता देलक? ठेक लेलक अहाँके। हँ हँ, रह दे, हमर कुत्ते रह। आँय? तोरा सबके रुकू बात ना, रुकू ना, बेचबै ई? बेचै लए नहि लेलियै। अच्छा। तहन तू कहै छी कुत्ता छै, तऽ तू कुत्ता लऽ के की करबह? नहि नहि, कुत्ता के काम छै ना दुआरि हमरा पर तऽ रखतियै। बकरी दान केलक, अब हम लऽ के जाइ छी। बकरी नहि छियै पंडीजी, कुत्ता छी। यौ, अच्छा अच्छा, रह के दे। देलक? यौ पंडीजी, घर पर नहि जाउ, दूगो बाते सुनबै। बेच लिअ एकरा रस्ते मे। के देलक? जजमान पर जे छै देख, भरि पेट दही चूड़ा खियेलक, बुझलहुँ? दही चूड़ा तऽ ठीक है, लेकिन ई कुत्ता वही पर एकटा बकरी दान केलक। यौ, ठेक बकरी लेलक नहि कुत्ता छी यौ। सबके, यौ। कते बेर कहब अहाँके? अच्छा दोस्त हे, कुत्ता छियै ने? तोरा हँ। सबके छौ ने, बुझली, कुछो रो, हमरा बकरी छै आ चाहे कुत्ता, हमरा यौ जा। गाम पर जेबै तऽ अहाँके माँ हँ हँ हँ, रह दे, हम भऽ जायत यौ, कुत्ते लऽ बेच के लिअ जाब। हटा। रस्तेमे। ई दूटा जे छै तीनटा आदमी हमरा रास्तामे जे भेटल छल चलबा, ओ कहै छलै कुत्ता छियै। अरे हमरा बुझाय जजमनका मे कुत्ते न दऽ देलक तहन ठेक न लेलक हमरा। प्रणाम समझ यौ से बाहर पंडीजी। यऽ। प्रणाम प्रणाम। पैर रहू, पैर रहू। बाप रे, कतऽ से आबै छियै? जजमनका पर गेल छलियै गौराहा। तैं देखै छी पेट तेट पूरा अलगल। हँ, ए बड खियेलक पूरा दही आ ऊपर से एकटा जे छै से बकरियो दान केलक। के कहै छै बकरी? कुत्ता अहाँके दऽ देलक, कुत्ता दऽ कऽ ठकि लेलक, कहै छै बकरी छियै। ए कुत्ता छियै यौ। तऽ हमरा तऽ बकरी दान केलक। ए, अहाँके हमरा बुझाय दही चूड़ामे कुछ मिला कऽ अन्हरा देलक खिया पिया कऽ। हमरा तऽ कुत्ता दऽ कहलकै देलक। यौ पंडीजी, गौ दान करितहुँ लेकिन बकरिए दान कऽ देलहुँ। ए, बकरी कहाँ छी, तऽ कुत्ता छी। कुत्ता लऽ लेलियै यौ, देखियौ। देखै नहि छियै चारि गो टांग छै आ देखै छियै पूछ। लिअ लिअ लिअ। ई तऽ भने तऽ हमरा दऽ अहाँ जे देलियै। छै ने अपन रखैके आ रखि लेब, भगा देब। नहि तऽ पंडिताइन जे कहै जे लऽ जैतियै घर पर, ई पंडिताइन तऽ झाड़ू से अहाँके झाँटि कऽ घर से अखन तक हमरा चारि आदमी बुड़बक बनेलक हन, कते बनाबे रखि लिअ। जाओ रखि जाओ लिअ। पंडिताइन से बचि गेलियै अहाँ। जाओ, हम जाइ छी एकरा पोसबै पालबै, भोज। खेबै। हे, कनि जजमेनका पर छै ने, दूध भात और बढ़िया से खिएबै, जाउ सेवा ने, करत। एकरा तऽ हम सीनियर बना देबै। चल ए, आइ जे पंडीजी के बुड़बक बना कऽ ठकलहुँ सब पार्टनर, पार्टनर सब बुता ठकेले बकरी, बकरी तऽ ठकलियै हम एतऽ पार्टनर। ए, दौड़ ना, आर तोरा के की करत रहै छियो ना? हमहूँ सब तऽ इंतजारे मे छलियै दोसर पंडीजी के। तोरा और बुता ठके तो बकरी एतऽ की हम कहाँ ठकलियै? ठीके ठेक लेलियै, देखियौ। देखियौ, मस्ताना बकरी छै। अच्छा, पंडीजी कुछो बाजै नहि ने छलऽ? नहि, ओ ओतबे बजै छलै। चारि पाँच गोरा हमरा कहि देलक कुत्ता छियै आ सब चीज पागले सब ओतऽ बैठल छलै। अपना सब तऽ गाम से भागले छियै। यौ तऽ आ और कहै छलै हमरा दुनू गोरा के, कहै छलै पंडीजी ई पागले छै, सफाइ निछक पागल। दोस्त तऽ खाय पंडीजी पियल तऽ घर मे अपन छियै यौ। अपना आरके की पागल छियै? हँ, पागल तऽ पंडीजी छलै। पागल कहलियै कुत्ता छियै, अपना तऽ? सब ठकि लेलियै। तगी तऽ बकरी छलै आ मस्त। कुत्ता कहि कऽ ठकि लेलियै। अपना सबके जय जय भऽ चल ने, जय जय भऽ जेतै आब। पंडीजी के तऽ चारू पार्टनर जे छै एकदम होटल मे बैठबै। पंडीजी के होटल घर मे पर बैठबै। घर में बहुत बाप रे, जज के मनका पर जे खियलक पंडीजी के, एहन कहियो नहि भोजन भेल छल। बाप रे बाप, जे खेलहुँ से खेलहुँ, बाप रे। लेकिन पंडीजी के एतेक नीकसँ बुड़बक बनेलक जजमान। कहलकै कि पंडीजी गौदान हमसब करै छियै, लेकिन हमरा गाय नहि यऽ, बकरीदान कऽ दै छी। हौ बा, ई बकरीदान की करत? ई तऽ कुकुरदान कऽ देलक। जाहो, आइ तऽ हम रास्तामे नीक केलियै, दऽ देलियै एगो बचबाके, नहि तऽ आइ हमरा पंडिताइन तऽ कोनो दासा नहि बाँकी रखैत। अरे बाप रे, खेलहुँ तऽ कमसँ कम भरि पेट। मारू कुकुरके।